नमस्कार, हम राम खेलान। अहाँ सब जे पैसा जे जतऽसँ पठेलियै, जे जतेक पठेलियै, हमरा ले 10 रुपैआसँ लए कर 5000 रुपैआ तक अनुदान आबि गेल छै। अहाँ सब जे पैसा पठेलियै तऽ ओहि पैसाके हमसब लिस्ट बना रहल छी, बना लेलियै से बुझियौ। जेना यहाँ पठेलियै 500 रुपैआ तऽ अहाँके लिस्ट बतऽ बनि गेल छै, फल्लाँ आदमी एते सहयोग फल्लाँ जगहसँ केलकै हँ। जेना पैसा अपने सब पठेलियै आओर पैसा आबिते छै, आबि रहल छै, बारम्बार पैसा आबिते छै। पैसा जे अहाँ सब पठेलियै 23,000 रुपैआ करीब करीब आबि गेल छै हमरा हाथ। हमर सरके अकाउंटमे जाइ छलै, जे हमर चैनलके सर छियै ओहि सरके अकाउंटमे जाइ छलै। ताहि दुआरे सर अखनी हम दुनू व्यक्ति जा रहल छियै। पेशेंट रामचंद्राके जे परिवार छै हुनका हाथमे अहाँ सबके वीडियोके साथ देखा देबै जे पैसा जगह पर पहुँच गेलै से कहिके। जी नमस्कार, हम बाहरमे अहाँ सबके कहलहुँ जे रामचंद्रा उर्फ मनोज, लेकिन ओ हुनकर परिवार नहि छै एहिठिना, खाना लाबै लए गेल छै, कोनो कारणवश खाना लाबै लए गेल छै, टाइम भए गेल छै पेशेंटके। हुनकर लड़काके हमसब पैसा, हम आओर हमर डायरेक्टर साहब पैसा दए रहल छी, जे अहाँ सब अनुदान पठा देलियै से पैसा। जी यौ बौआ, यौ ई अहीं सबके देलहा पैसा जे 10 टका 5 टका 50 टका 500 5000 जे सहयोग केलियै, वएह पैसा हुनकर लड़काके दए रहल छियै, रामचंद्राके रंगीरबा लड़का बेटा। 23,000 के। ताहि दुआरे अहाँ सब पैसा पठबैते छी, आबिते छै पैसा, आओर बहुत विश्वास केने छी अहाँ सब किछु ने किछु सब सहयोग जरूर कए देबै, सपोर्ट कए देबै। मरल आदमी अहाँ सबके आशीर्वाद छियै, फेर जिन्दा भए गेल छै। बहुत खुशी लागल आइ। काल्हि हम नहि एलियै भेँट करै लए, सुबहमे एलियै बस चलि गेलियै। अखन एलियै, हमरा सब बीच सब जे गप केलक तऽ हमर धड़कन एते रफ्तारमे चलऽ लगलै जे ओकर वर्णन नहि कहब खुशीसँ हम। ई जे अहाँके पैसा यऽ ओहिसँ की की अहाँ करबै? अहाँके पापाके अखन तकमे कएटा बेमारी यऽ? 6-7 बीमारी। कोन कोन बेमारीके कमसँ कम नाम भीतर कहियौ। आबऽ ने, इमरजेंसी शुगर छै, थायराइड छै, किडनीमे पथरी छै, आओर दोसर छै हेपेटाइटिस बी छै, आओर बहुत बीमारी सब छै। ताहिमे ऑपरेशन कएटा के बाँकी यऽ? ऑपरेशन एकोटा नहि भेल छै, पैसा कारण। पैसा कारण से ऑपरेशन नहि भेल। ऑपरेशन कएटा के बाँकी यऽ? कोन कोन ऑपरेशन बाँकी यऽ? किडनीमे पथरीके ऑपरेशनके बाँकी छै, आओर फेफड़ामे पानि छै ओकर ऑपरेशन बाँकी छै। एकटा हर्निया कहै छै। हर्निया छै ओकर हाइड्रोसिल तकर ऑपरेशन बाँकी छै। ई जे अहाँके पैसा छै सब पब्लिकके देलहा छै। कोइ 10 टका देलकै, कोइ 20 टका देलकै, 50 टका देने छै, 100 टका देने छै, 5000 तक देने छै। टोटलके हम लिस्ट बनेने छी। टोटलके हम लिस्ट बनेने छी। ई पैसा सही जगह पर पहुँचतै ताहि खातिर हम लिस्ट बनेलियै। 25 आदमी छै, 50 आदमी, 53 आदमी, जमा 53 आदमीके अहाँके छै लिस्ट बनल छै। आओर गोटेके अखन लिस्टमे चढ़बै अखन बाँकिए छै। 23,000 टका अहाँके हाथमे देलहुँ, आओर अखन पैसा आबिए रहल छै। एहि पैसाके सही जगहपर उपयोग करू आओर सही इलाज करू। ओहि दिनका सब सुधार छै कि केना छै से अपनहियो सब देख लिअ, आशीर्वाद दऽ दियौ ओतै। केना छै मनोज सर? कथी कहै छी? देखियौ सबके मनोज जीके। हँ ठीक छै, अहाँ आरके कृपा। देखियौ अखनुका स्थिति जे हमर रामचंद्र जीके बहुत सुधार यऽ। हँ, केना की समाचार? पहिलुकबा सब बहुत नीक यऽ ने। अहाँ आरके दुआ मंगेलियै। हमर दुआ नहि, हमर चाहे वाला पब्लिक सबके दुआ यऽ। अहाँके देखै वला जते पब्लिक छै ने ओकर दुआ भेटल अहाँके। ओहिसँ हम बड़ी खुशी छी। जान बचि गेल हमर। ओ तऽ भगवान। ओसभ सुनियौ, हमर रामचन्द्र जी अपना मुँहसँ एखन बाजि रहल यऽ जे जे हमरा सपोर्ट केलकै, सहयोग केलकै, आशीर्वाद देलकै, पैसा नहियो देलकै कोनो बात नहि छै, आशीर्वादो टा दए देलकै, ओ हमरा लिए भगवान भेल। भगवानके कोइ नहि देखना छै, लेकिन जे सहयोग सपोर्ट आशीर्वाद दै छै उएह छियै भगवान। अपने सब हमर रामचन्द्र जीके भगवानसँ ज्यादा छी, भगवाने नहि, भगवानोसँ ऊपर। की कहै लए चाहै छी? हम कहै लए ई चाहै छियै जे भगवान तऽ बना कऽ पठेलकै जी। हम ठीक भगवान नहि करै, लेकिन भगवाने सब किछु करै छै, उएह लोक भगवान। सुनियौ, हमर अखनी रामचन्द्र जी अपना मुँहसँ कहि रहल छै, कहै छथिन जे भगवान बना कऽ पठा देलकै शरीरके, लेकिन एकर भङ्गठी तऽ भगवान नहि करतै। एकर भङ्गठी तऽ डॉक्टर साहब करतै। ओहिके लागि तऽ पैसा, पैसा तऽ अहाँ सब सपोर्ट कए देलियै, ओहिके लागि बहुत बहुत भगवानोसँ ज्यादा अपने सब भेलियै। भगवानसँ एक सीढ़ी पूजनीय भेलियै अपने सब। जब भगवानके नहि देखलकै, लेकिन अहाँ सबके नाम लिस्ट जरूर देखतै, नीक भए जेतै तऽ वीडियो कॉलसँ गप सेहो हेतै। वएह छियै भगवान, आओर कोइ नहि छै दुनिआँमे भगवान।